हमरा लार पुआर के धमकी देखबैत रही। ई नहि बुझै छै जे तोताराम केहन छै। अपन टाल तऽ ओहिना छै, दियादे के टाल में से घींच लै छियै, भैंस के गाय के खिया लै छियै। हमरा धमकी दै छी जे हमरा 10 कट्ठा खेत बेसी। कुर्सियो ओतै छोड़ि देने छै। केहन बेवकूफ आदमी छै, हम तऽ ऊपरे से उखाड़ि लेबै। आइ ना हाँ लिए ने। हाँ कोई मुझको देख न पाए, मैं तो धीरे धीरे पुआर चुराए। कोई मुझको देख न पाए, मैं सब दिन पुआर चुराए। हो रब्बा हो रब्बा हो। आए जोर से जे गाबे तो कोई सुन न ले ना। धीरे धीरे गाओ, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, अटाल वाला को नाना से मिलाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, टाल वाला को नाना से मिलाना है। एहन नहीं जे हम लोगक चोरबै चाहे लोग हमर चोरबै तब तऽ गड़बड़ाइए जेतै। जहिना लगेलियै गहनमे तहिना छै। ई ने भेलै तोताराम के कमाल। लार के लार छै आ भैंस खाए के तैयार छै, कोनो गम नहि छै। तुरंत अखनिये हम जे छै समेट के अपना बगल लए जाइ छियै। आहा हो हो हो, कनिये कनिये के उठा के लए जाइ अपना बगल। कनिया सब ई के छै? दीवाना दिल तरफ जाए आ देखने वाले वैसे ही मर जाए। दीवाना आय ने त लार के घचत रहिए पुआर ये। पुआर हां दिन के देखे छियै कि रात का? रात का एक दशा पुआर घास के जमा सुन के गेलिया अपन तो ओते टका अमार लगन चचा के ला शरम नाम के चीज है कि नै? ए होश में बात करबे हमरा से। अपना में खींचे छे पुआर देखे छै। तब हम कहै छै हमर बाड़ी में हमर ई टाल में से सब ना पुआर के खच के ले आय छै। एकटा गाय छै हमरा, एकटा गाय के हमरा एते पुआर ले आय छै त हमरा भए जाइ छै। हां अपन ओते तीन तीन टा भैंस राखने छै, पारी राखने छै, बराबर राखने छै। सो अहाँ सटबे ने करिया हमर कना छै। हमर त गुंडा खींची चोकर खाय छै, कम पुआर खाय छै। तोरे गाय न कोनो दाली दर छै, तालक ताल खाय छै। अखनी हम आई का देखलु एतना से खींचत गेल लार, आ हमरा तखनी से चटना बोल के चल गेलिया। तोरा कत खींचे छली? अखनी एतना से नहीं खींच लिया। हां धर्म धर्म तू मर जाई। ओ बाप हमरा जे अथी कली त सोय देबो। सोय देबा? हां बेसी लबड़ कथी चले छै? सोय देबो हमरा? हां अपन कुर्सी ओने ले। अपन कुर्सी हमहु बोलबै छी अपन घर वाला के। आइ ना होगा सोय देला नीचा से ऊपर दे फेर कथी ले? ए तोर घर वाला त इंस्पेक्टर छियो, अरेस्ट के लेती। तोर खसुआ टुनकी वाला कहना छलिए जा ओकरा संग संग टाल नै लगबू। एक नंबर का चोर छै। ए चोर तोर बाप हेतो, तोर भाय हेतो, तोर दादा हेतो, तोर नाना हेतो। अये सुनै चाहिए बहिरा तहिरा यहाँ के घर वाला। आइए अहाँ के हम देखा के हम कथी देखो की भेलै? ए कथी का हल्ला करे जाइ छी? एको बेर तो चालू रहै छै। कथी ल तू ओना सन करे छी? कथी ना हम अपना में देखो सुन के त लए देखियो त पहिला लार यहाँ घचे छलै। एखनी सामना भोर साँझ आबै छै नै देखै छै दुपहर के नहीं तो अहाँ चाल मोटायल जाइ छौ। देखी हम अपना ताल सामने पुआर राखने छियै। लबर लबर नहीं करबी, लबर लबर नहीं करबी। सुन न देखिए रे अना किया करे छै? सुन न के तो अहाँ टाल मोटायल जाइ छै। एकरा देखै छी कहै छी हमर टाल दुबरायल जाइ छै तोहर मोटायल जाइ छै। बहु जे कहै छौ से करे दही। देखी देखलक देखलक तब ने कहै छौ अखनी। हमर बहुरिया हम जे कहै छै से कर। तोरे मर्दावा न छै। मर्दावा के बात करै छी अखनिये हम टाल में मुंह रगड़ देबो। हमरा तोरा नै त ककरा दुनू प्राणी के रगड़ देबो, ईटा वाला के पोछ देबो, हिला देबो। पोछ देबी तोरा तू ए देह में के भेज दे। ए तू देह में के अरे अरे तू देखी त पुआर हमर सबटा घैचे छलो ई देखलकै ई तब न हल्ला केलकै हमरा। बंदूक उठा के लाना, बंदूक ला उठा के बंदूक की तू हमरा के परमिशन दे ने, परमिशन दे छै उल्टे चोरे लियो लै छै। छोड़ दे अकरा छोड़बै ने, छोड़बै ने अकरा अकरा त हम तोरा मारबो करिया हमरा सफरियन तू फेर धुआ आबि के घिचबी हमर। हैं आप तो फेर देख अलग तोहा लगेबी हमर जगह छी हमर छियै। की देखा त मुखिया जी देखा त तू त मिल के हमर भैया के नीचो मार लगे तखन से। अरे बाप रे बाप पहले सुना दे है हल्ला नहीं कर। ई टाल देखियो मुखिया जी। हां ई टाल हमर छी आता सोयन छिया तार बाप के टाल छौ, तोरा दादा के छियौ। हां देखी देखी तोरा ये हमर भैया तोरा काकू देखलकै। पहला मुखिया के कह सुना दे पहला ओकरा कूदे जे छोड़ से टांग झाड़ देबो। ए भैया ई टाल पकड़ छै, ई टाल पकड़ ई टाल हमर छै, उ टाल तू ओकर छी ए चोरनी। ओए एकटा बात का पहले के एमे से खींचल के एमे से के खींचल के ई खींचलकै हमरे खींचलिए हमरे में से खींचै छलै। हां सुनू हम अखनी गेलियै ओत गोबर ले के ई भोर साँझ आबै छै त नै देखै छै चोरबा के। ए चोरनी देखी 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 पूरा खानदान फिर वाला खानदान खानदान छो अकर में के लाइसेंस है तो फोन करबे पुलिस का नहीं तो बाप सुन पहले। अब अखनी हम आइए त मार मार के कुर्सी पर चढ़ के देखियो देखियो अता साकिनी देखा त खींच ले छै। नहीं नहीं लेन पता उसने लेन ई रहे ई छोड़ा रहे पहला ई छोड़ा देबो अस्थिर अपन भैया के दिशा चोरबा छै। हां एकटा बात क तू लेलही एमे सकरा में से पुआर सही सही बज कनी लेलिए एक के मुठियो देखियो त हल्ला ई छै हमरा अकरा अकरा अकर में चोरनी हथियार पर फोटो चढ़ा ले छै, हथियार चढ़ा ले छै। ए नै बुझली तोरा देखो त पहला केना केना कूदै छै महिला पर हाथ उठबै छै। फोन कर फोन राखू जाऊ ए मोगी टेंशन कल से हैं बितवा के उठा के ओना के फेंक दियो ये। जब तोरा टाल छेबे करल छौ तकरा टाल में से किया पुआर खिचली कहियो से खिचलिए कहियो त ए देखे जे जाय छलिए ने मुखिया जी एगो ई करची जे छलै से हमरा टेक जाय छलै। अच्छा ओहि करची के हटवा लगलिए त कनिये उठलिए बाद बाकी अपना में से लेलिए। लेकिन ई चोरनी गोरकी मौगी मौगी के मौगी नहीं चाहिए। हां हमरा मौगी के देखी केना केना ओकर मौगी छी तोहर मौगी छियौ से कह ओकर त फेर हमर मौगी रहते त एकरा पेट्रोल छीट के पिया देतिए। पिया दै छै पेट्रोल छीट दियो ओकरा दियो ओकरा अब बताइयो सामने सामने एकरा ना सुन ले आय का बात तू जे छै अकर टाल में हाथ नहीं लगेबी। देखियो हाथ की हम टांग नहीं देबै जते ही हमरा कहियो ई देखा अपन टाल अलग क्या लेते। अच्छा टाल आब तो आब अते टाल छै तो सबते तब न अलग हेतै। हम लार खचबो चल जे हेतै से हेतै। हमरा त गलती में तोरा तोरा टाल के दुबरा लेबो घिचबै ओहो नहीं घिचतै। अगर घिचतै जे हां तकरा 2051 जुर्माना। हां भाड़ा ठीके के लिए मुखिया जी। हां ठीके कहली बुझली ना तुमकी वाला ले हम जाइ छी ले जय जय लिए चलू चलू आप जे खसते से हमरा कहब लिए चलू ठोर पर जे बड़ी चलू चल बिन तेले बिन तेल। अरे भाई कने पाके छ हां आ गवाही कोनो बात कहतो न त कनी गवाही राख दिया तब हमरा कहिया हेतै तब जुर्माना देब। हमरा बोरिया के मुखिया जी ठोर पर चाय नाश्ता बन जाइ छै लेकिन एकरा त बोरिया टा पकै छै छोड़बै तब नै। त तोहर बोरिया ओकरो से बेसी नटीन छ। नटीन नै छै जखन कोई दू गोरे आबै छै चट सिन चाय हटि के पिया दै छै। अच्छा से बात तब कथी तब तो तोहर कनिया बुझ चल रे रुसना। छोड़बै नहि कोनो छोड़बै। ककरो से कमजोर नहि छै छियै कमजोर, चल। एगो छोटे मियाँ एगो बड़े मियाँ ला देबै, एगो चल। कट।